जा बहंगी लचकत जा बाट जे भेटै रे बटोहिया ई भर के करा के जा बहंगी के करा के जा आनारा होइए रे बटोहिया ई भर छठी माई के जा ई भर छठी माई के जा काचही बास के बहंगिया बहंगी लचकत जा। कनिया, आब कते दूर जेबै? एहिठमा जे छै से मिट्टी लऽ लै छियै एतऽ। नहीं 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 नहीं। आँय? यहाँ पर नहीं लिया, नहीं तो झोरबा बुढ़वा जे है बहुत खिसियाल है, बुझलियै? केकरो ने माटी छुए दे है, ने पानी में नहाय दे है, ने माछ मारे दे है। बहुत पिनका है, देखत तो झगड़ा करत, गाड़ी पर है। हाँ, दूर जाओ। अखन जे छै से बुढ़वा कतौ हेतै, अयबो करतै, ताबे तऽ हमे आर माटि लऽ कऽ चलि जेबै। हँ, बुढ़बा एतै तखन ने जल्दी जल्दी लेके आ निकलि आ जायब। सुनू ने, अहाँ जे छै से माटि जे छै से कनि लिअ ने, कनि एनहु एनहु ताकैत रहब। ठीक है, ठीक चल छै, देखै हमसब तऽ छी। कनि मुँह झाँपने जे रहबै। हेतै कनिया, देखल चल। जेतै, चलू हँ, तऽ चल। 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 कते नीक जे छै से एतुका मिट्टी छै, की कहूँ। आँय देखियौ। की कहै छथिन मैया, एहि साल तऽ हमर बाल बच्चा सब लीलो भऽ जेतै। आन साल बाप रहै छलैया तऽ पटाखा छुरछुरी आनि दैत रहलैया, मिठाइ आनि दैत रहलैया, नया नया कपड़ा खरीदके आनि दैत रहलखिन हँ। आ एहि साल पता नहि, हमर बच्चा तऽ दोसरेके मुँह तकतै। सही कहे भाभी काकी, बुझलियै? परदेश वाला सबके बड़ दिक्कत बुझियौ। बड़ दिक्कत छै मंगला, अखन तू नहि गेलियै ने परदेश? ए गेलियै, 6 महीना हमहूँ रहल छियै दिल्ली मे। बुझलियै? ओ मसाला कंपनी मे काम करै छलियै। जे बुझियौ अथी दीपावली के जे समय एलै तऽ हम कहलियै कि जे घर जायब। जे बुझियौ मालिक नहि जाय देलकै। कहलकै, तू घर जेबही तऽ एक महीना के दरमाहा हम नहि देबो। मालिक कहलकै? मालिक कहलकै। आ बुझब की करियै? पाइ रहतै तब ने घर एबै पाइ लऽ के परदेश से। रे, की करबी? अनकर जे छै सौ तैं दिन ने भऽ भैया के पाइ घेर लेलकै। आबऽ जे कहलखिन हँ कि जाइ छी, पाइ नहि देतै तहन चलि जायब, तऽ पाइए नहि देतै तऽ आके की करथिन? कहै से छथिन बुझियौ भौजी, छठिमे हम खूब कानलियै। बुझियौ बम फाड़ि फाड़िके कानी, तकिया पकड़ि पकड़ि खूब कानी जे घर पर रहिती तऽ कते नीक सब परिवारसँ मिलके हम छठि मनैबती आ दीपावली मनैती। आ से बुझियौ नहि आबे देलक मालिक। ओहियासँ बुझियौ हम परदेश छोड़ि देली कि नहि, हम परदेश नहि जायब, घरे पर रे नून रोटी। मंगला, जे नहि आबे तब की करबे? ला की ला परदेश छोड़ले? कम से कम जे छै से पर्व तिहारमे चलि अइहे। आ ओना अनदिना नहि जेबही तऽ कनिए जे छै से जे टिकली सरोर किछो मांगतौ तऽ कतऽ से? अखन देखी, अखन जे छठि मैयाके पर्व अयलै हन तऽ एहिमे तऽ चाही कनियाके साड़ी चाही, लहठी चाही, सब श्रृंगार सब चाही। तऽ ओ घर बैठल रहबी तऽ देबही तू कनियाके? काकी अब भैया एते पर अखन होनहारी छै हिनका कनिया के। ई न रहितथिन तऽ के कऽ के कऽ देतियै? देतै से नहि सेहो बुझै बात छियै। छै ने। असगरुआ छियै ने। आ परदेश से बढ़िआँ इहें पर कमा लै छियै, लेबर मजदूरीमे खटि लै छियै, 300, 350, 400 कमा लै छियै, परिवारके गुजार परिवार कम के से कम सब अपना नहि रहै आदमी छै। के साथ तऽ छथिन दुख या सुख। हँ, सेहो नून छै। नून रोटी खाइ छी, परिवारके संगे छी। आ जे परदेशमे रहिती तऽ हमरो बाल बच्चा केना रहैत, परिवार केना रहैत? दू जीवा जान है। सबटा छठि मैया के प्रणाम करिहे जे सबटा उएह जे छै से पार लगैथिन। ठीके कहै छै मैया। एहि बेर तऽ कैसहु कऽ के पबनी कऽ लै छियै। छठ माइके महिमा होतै, दया होतै तऽ अगला साल से कहबै कि अपना घरवलाके कि दिवाली से 2 दिन पहिले ने बोनस उठा के आ चलि आयब आ संगे संगे पाबनि करबै। हँ, 2 महीना पहिले से हुनका कहबै। की करबै, आब नहि छै तऽ एहि बेर जे छै प्रणाम कऽ लेब। की रे मंगला? हिनके दया से तऽ काकी। सब छै। हमरो कहलखिन काकी, पप्पा से फ्रॉक कीन देबै। खड़ा कीन देतऽ? हँ, अनारकली किनबेबै। हँ। अनारकली जे पहिन के घाट पर आयब तऽ राना माई से नीक हीरो दुल्हा मांगि ले, बियाह भऽ जायत। भाभी, हमरा लाज लागैया। अहाँके बड़ लाज लगैया ये। नहीं बोलियो ना, लाज लगे है, हम छै ना। हँ काकी। रे, एगो दीनानाथ के गीत गाने रे, तोरा तऽ बड़ नीक आबै छौ रे। देखै छौ, रास्ता आर में गाबै रहै छै। ठीके कहै छी, गाउ, उठाउ। हँ रे, उठा, हमहूँ बैठै छी, उठा। आहे केलावा जे फरेला भवद से, ओही पर सुगा मारा राय, ओही पर सुगा मारा राय। मारा बौरे सुगा धनुष से, सुगा गिर। सुगा मेरा राय, ओहि पर सुगा मेरा राय। रे मारे सुगे सुगा धनुष से, सुगा गिरे मोर छान, सुगा गिरे मोर छान। भऽ गेलै रे काकी। मंगला रे, कते नीक नीक गाबै छी रे, हमरो सबके तू फेल कऽ देले रे। आरो इहो से बढ़िया बढ़िया और सुनैयौ। हाँ रे, आ कनिया के सिखा दिए रे एगो और गाने रे, हमरा मन होइया कि जे और हुनकर दीनानाथ के एगो और गीत सुनतो। हाँ, एकटा गाओ, नहि तऽ बुढ़बा कतौ से अबैत होतै। रे जाइ गेली गाने रे, चलि जायब, नहि तऽ कोनो से आबि जेतै, बुढ़बा बड़ खटबानर छै। हाँ गाने रे। मांगिला हम वरदान हे गंगा मैया, मांगिला हम वरदान, मांगिला हम वरदान हे गंगा मैया, मांगिला हम वरदान, मांगिला हम वरदान मैया, हे गंगा मैया, मैया हे गंगा मैया। राम जैसन बेटा तू दीहा, बेटी सीता समान, बेटी सीता समान मैया, हे गंगा मैया, मैया हे गंगा मैया। रे मंगला, कते नीक नीक तू गाबै छै रे। आँय, हम नहि सोचिए जे तोरा एते नीक नीक गाना आबै छौ रे। रे गा रे गा तू। हम काल्हि खन चूल्ही पारऽ के टाइम में हम गा देब। ठीक ठीक। अच्छा गा। भोरही सबेरे उगिहा हो बाबा, बाझिन करेला पुकार। भोरही सबेरे उगिहा हो बाबा, बाझिन करेला पुकार। भोरही सबेरे उगिहा हो बाबा, अन्हरा करेला पुकार। भोरही सबेरे उगिहा हो बाबा, कोढ़िया करेला पुकार। रे मंगला, हम तऽ सोचे नहि छलियै एते नीक नीक तोरा आबै छौ दीनानाथ के गीत रे। सुनैया? हाँ हाँ मालिक। अरे बुआरी भेलौ की ना छटगर छटगर? नहीं मालिक, एखन एतबे एतबे गो भेलैया। आहिरो बाप, तऽ तू ठीक से किया ने चारा पानी दै छी मछली के रे? अरे हम ठीक से नंबर तऽ होता। देखै छियै, ओकर बाहियो निक जाइत करै छी। जल्दी ओकरा छटगर कर, हमरा जे है कोट पैन खरीदे के है, बुझली? हाँ। कोट पैंट? हाँ। माने माछ बेच कऽ कोट पैंट लेबै? देखही रे, अंबानी के देखलियै फोटो में कोट पैंट पहिनने, बुझली? तऽ हमहूँ चाहली जे मछली बेच के कोट पैंट खरीद लीती। माने मछली बेच कऽ अहूँ कोट पैंट बढ़िया जाइत खरीदबै? हाँ हाँ। आरो ताहि बा। दुआरे जे है मछली के जल्दी जे है बढ़ा खाद पानि दऽ कऽ ओकरा तुरंत सेल करबै आ कोट पैंट हम सिया लेब। देखियौ मालिक, हम अपना भरि बड़ मेहनत करै छियै। हाँ। बुझलहुँ कि नहि? राति दिन ओगरवाही करै छियै। तू की मेहनत करै छी रे? आँय, ये हमरा पोखरी में जे है जे चारू कत्ता जे है कहाँ के आदमी सब आकर लग्गी खेलैत रहै है, मछलियो सेहो मारि लै है। अरे हम तऽ कते छौड़ा के भगबैत रहै छियै। भगबैत रहै छै ओगरवाही, इएह दुआरे दऽ देने छियौ। हम राति दिन ओगरवाही करै छियै, एको गो छौड़ा के माछ नहि मारऽ दै छियै, बुझलियै कि नहि? अलर बलर बजैत रहै है, ठीक से जे खेती पदा मतलब पोखरी के देखभाल नहि करै है। एक नंबर करै छी मालिक, झूठ नहि बोलै छी, अपन शपथ बोलै छी मालिक। हाँ, कहलियै जे एहि बेर पोखरी के कुम्ही साफ करा कऽ है ना। हाँ। आ जियौरा वाला बच्चा छोड़ि दितियै। जियरा वाला आब हाँ साउन भादो में नहि छोड़ै छै लोग है कहलकै लोग सब जियौरा में ज्यादा पाय होय है ओ, ताहि हाँ। दुआरे बुआरी के हटा कऽ मरवा कऽ है ना हाँ। आ जियौरा ओहिमे छोड़बै अच्छा मालिक तब ने बच्चा होते ओहिमे। हाँ हाँ मालिक तब ने बच्चा हेतै फेर एते एते गो हेतै अहाँ बेचबै मालिक ओहिके बाद कोट पैंट सिएबै आ देख आइ झुमका पर सुनैया हाँ मालिक देख अखनी छठि पर्व के समय चलि रहल है हाँ हाँ आ महिला सब जे है पोखरी में आकर जे है गिलका मट्टी निकालि लै है कथी ले मालिक चूल्हा बनाबे ला हाँ हाँ चूल्हा तो होइ छै ओहि पर तू ध्यान देने रही है हाँ मालिक काल्हि ध्यान देने रही हाँ। दू चारि गो माटि खुनै छला न अरे वाह। हल्ला हल्ला केलिए तो सब चलि गेलै आयल रही दू चारि टा हाँ हाँ देख यह बात हम कहे ला छलियो से कह देला तू बात ध्यान देने रही है महिला सब पर मालिक अहाँके नौकर छियै ने हम एक तत्पर जे रहै छियै रे आखी तोरा हम अगर बाही देने छौ कथी ला विश्वासे पर ने मालिक विश्वासे पर ने हाँ, जाए हाँ मालिक ठीक छै निगरानी दिहा मट्टी जे कोर लेतै तऽ मछली मरि जाइ है एगो ने मट्टी खुनि सकै है मालिक हम ड्यूटी करै छी ना हाँ हाँ बात पर सब पर ध्यान नहीं है कोनो महिला केकरो बेटी होय केकरो बहू होय है ना हाँ मालिक ओकरा ला नहि पोखरी में खोरवा के रखने छियै अच्छा मालिक हाँ झुमका पर चाउर का तू मचान बनी है हाँ बहन दे मालिक आ ई जाओ बा देखी जहाँ बात तू कहत रही सह बात भंग अरे हम एखने मार गेलियै हमर कतौ से ले ले ए तू खाना खाना तू सब यहाँ तक गुंडा के सरदार बुझाई है आ ई मौगी सरदारनी है ई लल पॉलिश लगा के मट्टी खोने जाय अब एक लाज नहीं है लाल पॉलिश लाल पॉलिश अहाँ एना किया बजै छियै यौ आँय ई जे से देख नहि छियै छठि मैया के जे छै से चूल्हा ले लऽ जा रहल छै बाजत नहि अहाँ सब माटि खुनने जाइ छियै तऽ हम भने तऽ बाजू बाजै छै नहि हमर मालिक दिन में हमरा आग लागल हम बाजू नहि एतबा माटि से की भऽ जायत आँय, तऽ अहाँके जे छै से दूगो चूल्हि बनबै तऽ चूल्हा से अहाँके की लाज अहाँ जे घोघ तर से बजै छियै ई रामायण के मंदोदरी नहीं जे यहाँ के शरम विचार नहीं होइया यो मालिक घोघ डोलै है लोल बोलै है अहिना एहिना मौगी टुबु टुर बजै घोघ तर से हयौ एते जे अहाँ हल्ला करै छियै दीनानाथ के चूल्ही लए तऽ माटि लोक दान करै छै जे आ माटि जे छै से एके छिट्टा काकी। खुललो तऽ ई एहि लए चूल्हा अहाँ करै हमरा ला यहाँ बनेबै जे दीनानाथ के चौथी चान माटिए के ने लेलियै पाबन हन ला हौ। पाबन ला बनेबै पावन ला तऽ पावन अहाँ अपन करबैया कि हमरा ला करबै यहाँ नहीं तऽ मैया केना बुढ़बा बजै छियै। छै बुढ़वा बड़ खरो छै खटवाना राति करै छै बुझबे नहि करै छै बुढ़वा खरो छै ठोन के हाँ बुढ़वा के माटो खुनि लेलियै आ बुढ़वे खरो छै खरोच नहीं तऽ माटिए ने लेलकै हन कथी ललके हो तोर धन सब कोना के घर में से माटी खन लेलौ हैं? कि पोखरे में जा से जा कनि यहाँ माटी तू ले ले करे दा बारू कथी जादे की अपन संपत्ति दऽ देबै की कनि माटि लेलियै किया आ, हाँ, चल, तू तू चुपे चुप चाप रह रह की बुझल तू एतऽ मालिक बाजि रहल हन तोरा जरूरत नहीं अभी अच्छा मालिक हम चुप छी हम नहीं रहबै तऽ बाजी है ठीक छै मालिक देखियौ तखनी से कहाँ भाव बोले, छै एक राति कोनो माटिए ने जादा लेलकै हन एके तब। छिट्टा नहि माटि अहाँके खुललो नहि मट्टी जे यहाँ कोले जे की अधिकार है यहाँ के पोखरी में केहन बात बजै छथिन एतना मिट माटि ला कोनो घिनाबै छै एतना माटि ले लेल के चूल्हा बनावे ला पावन तिहार के तऽ की भऽ गेलै केना ना बजबै हम क्या ना बजबै हम हैं? देखथुन तऽ मैया कते घिनेले जे इतना एतबा माटी लेल रे खोल से ना यहाँ एक ट्रे मट्टी हमरा से खरीद लेती यहाँ ई पथिए पथिए लऽ जाइ छी यहाँ एक टेलर के काजे नहीं छलै है तऽ पावन तिहार ला चूल्हा पारऽ लेल एतना एतबा माटी के जरूरी एना छलै जे अहाँ बोलै छियै से दूगो चूल्हा तऽ पड़ले जाइ छै पाबनि मे तऽ एक टेलर मिट्टी लऽ कऽ की करबै हँ मैया कतऽ आके फंस गेलहुँ ओतै ले लेले रहिती माटी एतबा माटी लेली बुढ़बा एते हंगामा केने छै की जाने गेलियै बुढ़िया खटबारल छै बुढ़वा अहाँके तऽ बुढ़वा पहिले जे हम छै से कहै छली कि बुढ़वा के अथी में नहीं जाओ खेत खदा में तऽ हाँ भाभी ये हम कतौ नहीं देखने छलियै एतबा माटि लेलहुँ पावन तिहार के चूल्ही पारऽ पहिले हम लेल कहै खरूस बुढ़वा है खाली लाठिए से बात करे है खाली गाड़ पर अथी पर है बोले बेर बेर खटबा ना खटबा ना अहाँ करू हँ तऽ करै छै हटू ने जाय दिअ ई ने पाइ अहाँ चूल्हा पर अपना ललकी हमरा ले हैं अपना रौना मैला पवे कि हमरा रौना मैला पग पर रौना हाँ, माय सबके लेल राणा छै माय अहूँ के सबके लेल एके छै है। हमरो दूगो सबके राणा लेल छै माय है। सबके लेल छै हैं, ये क्या है रे हमर रौना माय जे है ठकुआ खाइ है पिरिकिया खाइ है हाँ। तोर खाइ है हैं? कथी नहीं खाइ है आ सुनू ना। आ एकेगो नहि छथिन कनिया रौना माय एके बुढ़वा गो बुझबे नहि छथिन करै छै सुनत ना आ राना माय जे ठकुआ भसवा खाइ छथिन हाँ। तऽ उ बिना चूल्हा पर पकेने खा लै छथिन ऐ, तू हमरा सिखा मांगे आ की अहाँ सिखै देख बोतल। एतने तऽ माटि ये छै राधा दा ए, सुनू ने मालिक सुनू ने मालिक तुम क्या अपना हम छौ मालिक तोहार हमरा ना सिखा तू ए, सुनू ना बोले ए, रह दियौ ना केहन बुढ़बा छै ए मालिक सुनू ना सुपने खा नहीं तो मुंह कान लगै हौ अरे हम अच्छा माटी कोरा ए मालिक सुनू ना देखियौ तऽ बुढ़वा तोरा नीक नहीं होतो नीक ने होता बुढ़ारी में धऽ लेतौ सीधे भोल बेमार। खानदान के भोल चल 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 नीचा मारा बुढ़ा फेर देखा ना नीक नहीं कर राणा मार तो नीक नहीं करता कोरी फुटा के कुछ फुटा बुढ़ारी में के धर तो घूम धर तोरा हाथों के लली वो ले जाते बदर खसो तोरा बच्चा खस जेते बुढ़ौरा गुनाठी पकड़ तोरा गुनाठी धो लेता तोरा खानदान में जाए बापू तारे खुई चल जाता हमरा सिखबै है का इधर आ। ई सब मट्टी के जे है हाँ मालिक इकट्ठा कऽ कऽ हाँ हाँ आ नीक से एकरा सानि कऽ बुझली हाँ आ चूल्ही बना चूल्ही बना हाँ अरे अभी छठ के सीजन है हाँ। एकटा चूल्ही जे है 100 रुपया में बिकतौ 100 रुपया में हाँ तू चूल्ही बना के की करबै की करबै हाँ रे बेचबै चूल्ही हम बुझली कि नहीं बेचबै चूल्ही हाँ आ देखली केना रखवारी करे पड़े है से अहिना लोग के ढुटकार के बेला नहीं है अहिना केना बेला देलियै हम यो मालिक अहाँ तऽ जुलूम केलियै जुलूम केलियै कहू तऽ लोक भरि साल कमाइए आ छठि पाबनिमे दान पुण्य सब चीज करैए आ अहाँ एक रत्ती माटि नहि लऽ जाय देलियै रे तू केना बात के बुझबिही एकरे बेचबै कुछ पाइ आबि जेतै तब ना धोती आ कुर्ता खरीदब रे आँय? ऐ मालिक कते दिन कमेलासँ नहि भऽ गेल आ चूल्हा बना कऽ बेचबै ताहिसँ कुर्ता धोती खरीदबै की कहै के मतलब से कहै के छै जे बेचारी सब जे माटि लऽ जाइ छै राणा माय के चूल्हा बनैबते ओहिसँ पाबनि होइतै अहाँ बेकार ने पापक भागी किया बनै छी मालिक तोरा कहै के मतलब कि दान कऽ देतियै तऽ दान करितियै ने एहिमे की ने लोक दान करै छै दान से की होइ है दान दान- केला से की होइ है दान केलासँ घर परिवार सब नीक रहै छै भगवाने के दे भगवान के पूजा केला दान केलासँ कते बड़का पाप के नष्ट होइ छै से नहि बुझै छी की आहि रौ बाप ई तऽ अहाँ तऽ बहुते जुलुम बड़ा कऽ हमरा देलियै। भूल भऽ गेलै रे आँय हम तऽ गोसामे ओकरा सबके ठेल ठेल के बेला देलियै बड्ड अन्याय केलियै मालिक सुन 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 हाँ कहू ना मालिक जहिना ओकरा जे हम इधर से ठेल के भेजलियै हँ हाँ हाँ तहिना जो तू उधर उधर ठेल के ला ला बजा के जल्दी बजा के ने हाँ जल्दी बजा के ला हे एतै रहबै ना हाँ एतै ना भाई जल्दी ला बाप रे एते बड़का भूल भऽ गेलै रे बाप रुकू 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 ने आब हमरा अहाँ की कहै लए अयलहुँ आँय जे कहै के रहै से तऽ ओतहि हमरा अहाँ कहलहुँ आँय पहिले सुनब तब ने की सुनब हम सब की दलितर सुनबै छी की सुनबै अहाँ के राणा माई अलग है हमर सबके भगवान अलग है हाँ। की अरे बुझली से- अहे सब पूजा करू हम सब पूजा नहीं करबे अरे बात- अहे माटी के चूल्हा बनाओ अहे चूल्हा पर पकवान बनाओ हमर तऽ सबके की राणा माई अलग कहलियै है दंड हम सब नहीं जुर्माना करब पूजा सुनू ने दंड जुर्माना लेबै नहीं नहीं दंड जुर्माना वाला बात नहीं छै बात बुझ पूरा पोखर के माटि तऽ नहि काटि के लऽ गेलहुँ ए, जे सुनू एते ने। दलितर देखेलहुँ अहाँ अरे हम सबके। अपने के प्यार पकड़ै छी बूढ़ आदमी छै नहि अथी रहै तें दुआरे ने अहाँके किछु कहि देलनि किया अहाँके प्यार पकड़ै बूढ़ में नहि बुझै छै बच्चा वाला बात भऽ जाइ छै ने नहीं सुनू हम ने। सब नहि- चलू ये चलू काकी चलू अरे बात अहाँके हम प्यार पकड़ै छी तऽ देखियौ एहन चलू ने भऽ गेलै बहुत बेइज्जती कऽ अरे- देलियै अपने अहीं सब आइयो, पूजा करू हम हमरा सबके ठहर हम- के लऽ जेबै अहाँ जुर्माना देबै ला की हमरो अरे से बूढ़ बुजुर्ग छै काकी, अरे अपना माता सबके तोरे छठि- भ्रष्ट भऽ जाइ छै गलती सलती अपना माफ सबके करू ने छठि चलू पाबनि चलू है, ये अपन सब माटि छठि लऽ पाबनि लिअ करतै चलू चलू भाभी चली नहीं जाओ ए सुनू ने हम प्यार आइयो, पकड़ै छी चलू ने अहाँ जे छै से माटि के बहाना से जे छै से कोनो प्लान नहि बनेलियै ना की नहि नहि कोनो प्लान नहि हम अपन शपथ कहै छी जानथिन राणा माय हम एक झूठ नहि बेर बाजै छी हाँ तऽ की कहलियै से कहलहुँ बाजू। जे अपन जे माटि अइ से लऽ लिअ नहि तऽ हमार पापक भागी बनब बुझलहुँ कि नहि चलू मालिक हमरा भेजलखिन हँ मालिक बूढ़ छथिन ने कनि बुद्धि भ्रष्ट भऽ जाइ छै कनि बी पी के से पेशेंट छथिन तुरन्तेमे औगता जाइ छथिन फेर बादमे सोचलनि तऽ कहलक जल्दी जा हुनका सबके बजेने आबऽ जल्दी चल कनिया मंगला बौआ की करबै हम तऽ भाभी गाँव के चलू पुतोह छी अहीं नीक जकाँ जनैत होबै बजियौ ने चलू ने। कनिया जब एते कलपि रहल छै जब हाथ जोड़लकै हन तरोना मैया पर ध्यान दऽ कऽ जे छै से रखू भरोसा लऽ कऽ आ चलू माटी लऽ आइए चल चल चलू भाभी चलू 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 ठकुआ से भूसा बाजल रलई केला गिरल मुरा छाय केला गिरल मुरा छाय जल्दी से उगी हाँ हो दीनानाथ औरक देवा जरूर, औरक देवा जरूर। या मैया, देखियो सबटा माटी तो ओहिमे लगा, चूल्हा में लगाबै छै। की कह के हम तऽ लेलै? बजा के लेलियै जे मट्टी देबै, देखियौ मट्टी के की कऽ मालिक। रहल है। आ हैया सब आबि गेलखिन, हम कते कठिन से बजा कऽ अनलहुँ हँ। आबि गेलियै बौआ यहाँ। अब की करे ला बजेलियै? आइयो हाँ। आज जे भेजलियै ओकरा से कैला भेजलियै? कल हमरा सबके बोला के लेलियै हन। आ कथी ला यहाँ सब बजने आरो हाथ किछु भेल? बाकी है तऽ बाजू। आई कथी ला यहाँ सब तमसाइ छी? अरे जते माटी लिअ के यहाँ जाउ पोखरी में, बुझलियै? आ सब माटी लऽ लिअ आ एक आदमी चूल्हा लऽ लिअ। कनिया, अहीं जाउ, माटि खुनि लिअ ग। जोरे मंगला, तू एक खुनि ले। तऽ हम गलती हम यहाँ केलियै। चूल्हा लऽ ली। हम जे है दीनानाथ से 3 बेर प्रणाम कऽ कऽ माफी मांगै छियै जे हमरा से गलती भेल से हमरा क्षमा कऽ देबै, बुझलियै? चलू जाउ, भौजी, चलू। जाउ, मछली लिउ, जे मन है से लिअ। अहाँ चूल्हा ले लिअ। हँ जाउ, हम चूल्हे जे छै से लऽ लै छी। जाउ, देख लेलियै अहाँ सब कते बड़का ड्रामा भेलै रे। हमरा से गलती भेल से भेल, लेकिन अहाँ सबसे गलती नहि हेबाक चाही, बुझलहुँ कि नहि? छठि एते महापर्व है, तकरा धूमधाम से मनाबू, कोनो चीजके लेल रोक छोक नहि करबाक चाही, बुझलहुँ कि नहि? हाँ, छठि बहुत नीक चीज छै आ एकरा पर ज्यादा ध्यान दऽ कऽ धूमधामसँ छठि हिल मिल कऽ सब गोरे मनाउ, बस।